बताबू ने, ई जितिया किया होइ छै? ओ जितिया पाबनि किया होइ छै? हँ, एकर समझलियै नहि हम ठीक नहि से। समझले तऽ समझा दै छी अहाँके विस्तार रूपसँ। देखियौ कनिया, जितिया पाबनि बड्ड भारी छै। आँय? अगर जे हिनकर श्रद्धा भावसँ जे छै से पुण्यसँ हिनकर आराधना करै छनि, हुनका सब मनोकामना पूरा होइ छै। आँय? करै छथिन ने? हँ। आ जे नहि ताहि करै दुआरे तहन तऽ हमहूँ देखै छियै एहि बेर तऽ करबे करै हँ, करबे करब। की कहू बुझलखिन? कनिया, जिनका संतान नहि होइ छै तऽ ओ हिनकर श्रद्धा भावसँ व्रत रखै छै तऽ संतान होइ छै हुनका। आँय? आओर जिनका संतान छनि हुनकर कोनो बेर विपत कोनो आपत्ति होइ छै, ओहिमे जे छै से ई रक्षा करै छथिन। रक्षा करै छै? हँ। अथी पूजा करै छै? हँ, पूजा करैसँ तऽ माँ जे पूजा करै छै तऽ ओ संतानके लाभ होइ छै। ताहिके लेल हर माँके जितिया पाबनि करैएके चाही जे सब पुत्र सब जतेक पुत्र छै, संतान छै, सबके रक्षा हेतै। मतलब ई रहै छै चाची जे मतलब की कहै छै जे पुतवाली जे दिन जिनका बेटा रहै छनि, ओ पानी ओहि दिन मुँह मे नहि लै छथिन। नहि तऽ ओ जे छै से निराधार एकदम छै व्रत रहै छै। पानिये नहि, एकटा अगर जे छै से खर आइ नहा खेलकै तऽ खर आ नहि काल्हि भने खाउ। उपास रहै छै आ तऽ ओहिके परसू भने पारन होइ छै। पारन जाहि दिन हैत ताहि दिना एकटा जे छै से अहाँ बरसो दतमनि कऽ सकै छी। अगर बीचमे अहाँ जे छै से एकटा खैरका कऽ लेलियै तऽ ओ खर जितिया भऽ गेलै, जितिया नहि भेलै। ओ ओतहिसँ जे छै से ओकर अधे पर रहि गेलै। आ माय, जेना कोनो बेर विपत्तिमे भेलै तऽ पूरा ओ रक्षा नहि भऽ सकै छै, ओकर अधूरा रक्षा रहतै। खोटमा नहि, लागि जेतै अधूरा ने। नहि करतै लोक, करतै तऽ तऽ माय, पूरा ई करतै धरती ने। पर जे मतलब ई एलै पूजा पाठ, एकर कोनो जड़ि के विधि विधान बताबू ने, केना एलै ई, केना उत्पन्न भेलै? तऽ उएह के लेल कहै छी। अरे तऽ अहिना कहै छथिन कथा, अहाँ सुनबै अहिना तब जे ने। छै से करि रहल छलखिन व्रत कथा सब होइ छलै तऽ एगो जौबना किनारमे एगो जे ओ रखियौ अथीके छलै पाखरि के। पाखरि के गाछ। आँय? तऽ पीपर आओर पाखरि दुनू गाछ रहै। तऽ ओहि पर जे छै ओहि नीचामे सियार रहथिन आ ऊपरमे जाकऽ जे छै से पेड़ पर चिल्होरि रहै। आ चिल्होरि। दुनूमे जे छै से बुझियौ बहिन जकाँ गहराई दोस्ती, सहेली। आगे जेना मे। एखन अपना सबके सहेली लगबै छी हँ, ने, हँ, हँ, ओहिना जे छै से तेनाहिते, हँ। सहेली रहै। तऽ ओ जे छै से ने चिल्होरिके एकोटा बाल बच्चा आ ने जे छै से सियारके एकोटा बाल बच्चा। आगे मे। दुनू जखन तखन कानै छल। आय हाय हाय हाय। तऽ कहलखिन कि से ओ एक दिना फेर जा रहल छलखिन जंगलमे तऽ एगो गाँवके अथी देखलखिन तऽ ओतऽ एनाही हिनकर पूजा होइ छलै। कहलखिन कि बहिनके कथीके एतऽ जे छै से हर साल आबै छियै ने तऽ पूजा पूजा होइ होइ छै। छै। तऽ कहलकै सुन, तऽ देखलकै जे जितिया पाबनिके तऽ पूरा कहलकै कि एकर की होइ छै। तऽ ओहिठमा जे छै से जे पंडीजी रहथिन तऽ ओ सुनेलखिन जे जे पूत बाली अगर जकरा पूत नहि होइ छै, जे हिनकर श्रद्धा भावसँ आराधना करै छै, हुनका पूत होइ छै। तऽ कहलकै ई बात छै तऽ की करऽ पड़तै? तऽ एहिमे जे छै से तऽ ओ बतेलखिन। ओहिठमा सबकिछु आदमी सबसँ सुनेलकै, पुछलकै कि आ ओ छुपि कऽ सुनै छलै। सियार आ चुल्होरि दुनू साइड से सुनै सुनै रहै। छलै। ओतऽ जे सब पुछलकै, पंडीजी अगर ई हमरा व्रत करबै, हमरा बाल बच्चा नहि छै संतान, तऽ की हेतै? तऽ पंडीजी कहलखिन हँ हँ, अहाँ हिनकर श्रद्धा भावसँ अहाँ जे छै व्रत रखबै तऽ अहाँके जरूर जे छै से मनोकामना पूरा करथिन आ जरूर संतान हेथिन। तऽ कहलखिन ई बात छै? तऽ चिल्होरि आ सियार दुनू कहलखिन, गे बहिन, एना कर ने तऽ चल अपनो से जे छै से व्रत रखै छी। तऽ जब की कहूँ तब अहिना रहै, बुझलियै? तऽ ओ फेर दुनू विचारलकै कि सियार आ चिल्होरि से हमरा तऽ जे छै से नहि किछो छै आ हम तऽ एते बात विधि विधान बुझबे नहि करै छियै। आब कोना जे छै से हिनकर हम व्रत रखबै आ केना पूजा करबै? केना पूजा करबै? तऽ इएह बात सोचैत सोचैत जमुना किनारमे से चिल्होरि ओहि पेड़ पर जे छै से बैस गेलखिन, पाखरि पेड़ पर। पाखरि आ सियार जे छै से ओहि ठमा झोँझि रहै। तऽ ओहि जे छै से ओहि झोँझिमे ओ अपन रहि गेलखिन, खटबासि कऽ बैठल छल। लेकिन जमुना किनारमे जे छै सब जतेक जितिया करे वाली सब छलखिन, पुत्र वाली सब तेल तेल खैर चढ़बै लए गेलखिन नहा खाय दिना। तऽ ओहिना जे छै से जितमहान महाराजके जे छै से तेल खर चढ़ेलखिन, पितर पितराइनके जेना जे होइ छै, अपना सासु ससुर जतेक रहन मोरल सबके अपना चढ़ेलखिन। तऽ ऊपरसँ जे छै से चिल्होरि देखलखिन। तऽ फेर दौड़ कऽ कहलखिन कि से गे गे सियार बहिन, गे सियार बहिन, देखी ने सब पबनैतनी अयलै हन आ देखिए गंगा जमुना किनारमे सबटा चढ़ा रहल छै, से छुपि कऽ देख ने अपनो सबके केना केना जे छै से आइ चढ़ेथिन तेल खैर, तऽ अपनो सबके एनाही कऽ ले। जब ई सब पूजा कऽ कऽ चलि जेतै तऽ अपनो दुनू बहिन कऽ लेब। तऽ ओहो जे छै से जब सब चलि गेलै तेल खैर चढ़ा कऽ, तऽ ओ सियार आ चिल्होरि दुनू बहिन मिल कऽ जे छै से ओहो अपन गेलखिन पूजा पाठ नहैले, नहा कऽ स्नान कऽ कऽ तेल खैर जे होइ छै सबटा हुनकर अपना जे छै से चढ़ा देलखिन। आ जितमोहन महाराजके कहलखिन, हे जितमोहन महाराज, आइ जे छै से एगो संतान बिना जे छै से हमरा सबके दुनिया अन्हार यऽ, से अगर अहाँके जे छै से एतेक रह दै छी, हमरा एकटा जे छै से संतान देब। चिल्हैरो सएह कहलकै आ सियारो सएह कहलकै। मतलब कि सबके बात सुनलक। हँ, जे सब बात। जकरा पूत नहि हेतै तऽ पूत हँ हैत। ओ बात कऽ कऽ तकर बाद जे छै से फेर ओहि दिन तऽ नहा खेलकै। आब विचारै छै गे बहिन के काल्हि तऽ उपास रहबै, तऽ से केना भेलै? तब फेर कहलकै जे चल ने कतहु जे छै से तू चलही, हम कतहु गाँव गाँव घरके किनारमे हम नुकायल रहबो, हमरा तऽ नहि उड़ि होइ छै, सियार कहलकै। आ चिल्होरिके बहिन तोरा तऽ उड़ल छौ, तऽ गाँव घरमे तू अपन घुमि कऽ देखिहे जे के बहिन जे छै से अपना पूजै छै, तऽ तू देख कऽ आ तू अइहे। तऽ जेना ई अपन अखन पूजा केलियै ने, तऽ आकाश तऽ देखियौ पूरा अथी छै, देखियौ हैया देखियौ एलखिन, ऊपर जाइ छै ने? जाइ छथिन ने, हे देखियौ गोर लगै छै, जाइ चिल्होरि महाराज, हे हे देखियौ हे हैया देखियौ हे हे देखियौ लियौ ने देखियौ अयलै ने। हँ। तऽ अहिना जे छै से घुमि कऽ या देखै छलखिन आ गेलखिन जे छै सियारके कहै लेल, हँ। गे बहिन, हम देख लेलियौ जे हुनकर जितमहान महाराज के जे हुनकर राखल छनि फोटो, आ ओतऽ जे छै से फूल बत्ती सबटा देल छै, फल फूल देल छै, ओतऽ जे छै से चूड़ा दही औंकुरी जे हिनकर होइ छनि से लऽ कऽ आ सब पबनी जे छै से हुनकर चढ़ेलकनि हन आ हुनकर जे छै से अपना ध्यान करि रहल छथिन। अच्छा। ओ चिल्होरि की जेना अभी केलखिन अपना सब कल जोड़ि कऽ बैस जेना अपना सब छै, चिल्होरि की केलखिन, जाकऽ सियार के कहलखिन। हँ। तऽ दुनू बहिन अपन निराजाल जे छै से अपना रहलखिन व्रत। हूँ। ओ तऽ जे छै से अपना पेड़ पर जाकऽ, पाखरि पेड़ पर जाकऽ अपन सुतल रहथिन जे आब जेना 24 घंटा बीततै तकर बाद पारन लगतै, तभी ने हम जे छै से फलाहार करबै। हँ। आ ई सियार की करथिन, हुनका तऽ खायके आदत, ओ जे झोँझिमे पड़ल पड़ल कहलखिन, ए हमर बहिन तऽ ऊपरमे सुतल छै, हमरा थोड़े देखतै। ओ सियार की केलखिन जे तोरे तोरे थोड़े ई गुफा खोलि कऽ छोड़ि कऽ आ दोसर माटि खुनि कऽ दोसर गुफा दऽ कऽ निकलि कऽ आ तब जे छै से जमुना किनारमे जे छै से नदी किनारमे जेने तेने देखै छथिन तऽ एगो जे छै से लहास भसल जाइ छलै। अच्छा। लहास भसल जाइ छलै तऽ ओ एने एने ताकि लेलखिन आ हुनका कहैके जे हमरा भूखसँ बर्दाश्त नहि होइए। हँ। ओ खा तऽ ओ की केलकै जे लहासके घीच लेलकै हँ। आ घिचलाके बाद जे छै से हाल हाल कऽ भरि पेट लहासके चीर कऽ खा लेलकै। एहिमे आ आबि कऽ फेर ओहि झोँझिमे सुति रहलै। देखियौ। सुति रहलै। आ ओ की केलखिन जे ओ चिल्होरि की केलखिन, एकदम अथी रहथिन, काल्हि भने फेर हुनकर जे छै से पूजा पाठ नियमे निष्ठेसँ केलखिन आ काल्हि भने जहन जे छै से फेर पारन भेलै तऽ इहो सियारो गेलखिन, ओहो नहेले सुनेले, ओहो अपन पारन केलखिन। हिनकर जितमोहन महाराज के दयासँ हँ हुनका 7 गो बेटा भेल। 7 गो बेटा चिल्होरि के। देखियौ। आ सियार के? सियार के एकोटा बच्चा नहि भेल। हुनका एकोटा नहि भेल? नहि, हिनका एकोटा कियाकि बाल ओ बच्चा व्रत तोड़ि देलक तोड़ि ने, देने छै। खाय आब लेलक। देखियौ ने पहिले अगला कहानी की कथा, अगला कथा। काटि कऽ व्रत केलखिन चूल्हो तब। आ सियारो जे छथिन से ओ तोड़ि देलखिन, ओ नहि केलखिन, ओहि हुनकर केलक। खंडित भऽ गेलनि। तऽ से तऽ हँ। तबू तक नहि जानै छथिन ओ हँ। चिल्होरि बहिन नहि जानै छथिन, लेकिन आइ जे छै से हिनका ई भगवान से जिते महाराज से के छुपा सकै छै? केओ नहि छुपा सकै छै। एकदम एहि धरती के आकाश अगर पाताल में जाके जे छै से इनकर खंडित हम कऽ देबै तऽ अंतर्यामी तऽ तैयो छथिन। तऽ जे छै से जाने जेथिन। हँ। हँ, दुनिया मे जाने न जाने। आब हिनका जे छै से सियार के की भऽ गेलै जे जलनतुआ जे छै से ऊपर भऽ गेलै, देह जरऽ लगलै। एकरा 7टा बेटा भऽ गेलै, हमरा एकोटा नहि भेल। हमहूँ बड़ा ई नहि सोचै छियै जे हम कते बड़ा गलती केलियै, हम तऽ खरजितिया कऽ लेलियै, हम बीचेमे भंग कऽ लेलियै, हम लहासके जाकऽ खा लेलियै आ ओ तऽ निराजाल छै, एक चूरू पानिओ नहि मुँहमे लेलकै हन, हँ। एगो खर तक नहि मुँहमे लेलखिन हन, तऽ से तऽ ई नहि बुझै छै। तऽ ओकरा 7 गो बच्चा भेलै तऽ एकरा जरऽ लगलै। तऽ आब सोचलकै जे एकरा केना हेतै, केना एकरा खतम करियै, हँ। जे जेना हम बिना संतानके छी तऽ ओहो बिना संतान ओकरा संतान के मारे लागलै। हँ, तब की केलकै जे एकटा जे छै से जंगले झाड़के एकटा जे छै से अथी बनेलकै, मुजेल बनेलकै आ अच्छा। ओहिमे के जे छै से पूरा अथी दऽ कऽ ओ साँपके पूरा अथी कऽ कऽ आ जहर माहुर अथी कऽ कऽ ओहिमे दऽ कऽ देलकै, काट कुस बिढ़नीके खोता पूरा अथी दऽ कऽ ओहिमे दऽ देलकै पूरा हूँ। आ ऊपरसँ जे छै से केकरा देलकै दऽ साँप। देलकै? ओकरा भार भेज रहल छै जे ओकर बच्चा आर तऽ लोभीसँ मौसी एलै, मौसी एलै तऽ खेतै। ओहो। तऽ की केलकै, तरमे पूरा बिढ़नीके दऽ देलकै खोता जे निकलतै तऽ एके बेर भगतै। हँ, ओहि भारमे कऽ, ओहि चंगेरामे कऽ जंगलके मुजेल बनेलकै आ ओहिमे कऽ तरीमे देलकै बिढ़नी आ ऊपरसँ दऽ देलकै साँप, जे साँप तऽ जे छै तुरन्त अपना लूझि कऽ खेतै। तऽ सब चीज दऽ कऽ ओकरा लपेटि कऽ झाँपि पोति कऽ लऽ कऽ गेलै। गे बहिन, गे बहिन, जे छै ने से आ जे लऽ कऽ एलियौ हन, आब तऽ दुनू गोटा तोरे, हमरा तऽ बाल बच्चा नहिए भेलै, तऽ तोरा 7 गो बच्चा भेलै। तऽ कहै छै बहिनके बेटा जे छै से बहिने होइ छै, बहिन बेटे होइ छै। तऽ जेना तू माय भेलियै बच्चाके, तऽ मौसियो जे छै से नहिए भेलै। कहै छै मरे माय आ जिया मौसी आ आधी राति खियाबे बासी भात। तऽ ओना कऽ कऽ जिया छै, तऽ हमहूँ तऽ माइए दाखिल भेलियै। तऽ मौसीके मौसीके सब बच्चा पर करऽ लागल खूब। तऽ ओ जे छै से लऽ कऽ एना कऽ आब गेलै। भगवान कहि रहल छथिन, आब सोचै छथिन जे कते अधर्मी भेलै ई, जा रहल छै ओकरा बच्चाके मारै लए। पूरा की भऽ गेलै जे पूरा मुजेल जे रसगुल्ला बनि गेलै। चंगेरी, चंगेरीमे जखन ओ एना कऽ उघारै छथिन तऽ पूरा रसगुल्ला, बच्चा सब सब खूब आनन्द खुशीसँ खेलक। आ ई ओहिने रहि गेल। आब इएह भेल जे एना किया जे छै से भेलै, आ ई की केलकै जे किया अथी रसगुल्ला बनि गेलै, किया नहि अथी भेलखिन। तहन फेर कहलखिन बहिन गे, केन रहिहे बाल बच्चा देखिहे, एक तऽ कखनो बच्चा सबके छोड़ि कऽ नहि होइ छौ, से तू आब अयलिहे ने हमरा ओहिठमा तऽ रह 2-4 दिन, आ हम कनि थोड़ा आबै छी भ्रमण कऽ। तऽ ओ चिल्होरि की केलखिन जे बच्चा सब लऽ कऽ मौसी लग कऽ, सियार लग कऽ दऽ देलखिन आ ओ भ्रमण करै लए गेलखिन। कहलखिन कि से बहिनके हमरा केना आबैयोमे लेट हेतौ, किया तऽ एतनी दूरमे जहियासँ बच्चा भेल हन तऽ हम एतनी दूरमे रहै छलहुँ, से केना हम दूरसँ जाइ छी कनि भ्रमण करै लए। ओ गेलै तऽ आब कहलकै एहने मौकामे नहि हेतै, एकरा सबके मारि कऽ खाइए जाइ छी। जा, कते दुष्ट रहथिन। बताबियो अपना। जय जितमान महाराज की जय। जखन कहलखिन जे आब सबके मारि कऽ खा जाइ छी, तखन जय जितमान महाराज हिनकर दया भेलै। ई जे छै से अपन अथीसँ तुरत ओतऽ की केलखिन जे एकाएक जे छै प्रकट भऽ गेलै। प्रकट अथी भऽ कऽ एकाएक जे छै से ओतऽ पत्थर रहै तऽ ओतऽ गिरेलखिन। गिरेलखिन तऽ एके बेर चौक गेलै। चौकलाके बाद तब फेर मतलब रक्षा करै लए तऽ हँ जे के छै तऽ चिल्हरि ने कोनो चोस आनि कऽ हमरा पर गिरेलक। तऽ कहलकै ओ एनाहि हवा बिहारिमे कोनो आबि गेलै। तखन फेर एकटा जे छै से ओतऽ फेर एलखिन हन, तब अपने आप जे छै से आकाश अथी भेलै जे सियार तू बहुत बड़ा जे छै से गलती। मतलब आवाज आवाज अयलनि हुनकर, सामने नहि भेलखिन, आकाशसँ हुनकर आकाशवाणी भेलनि जे तू बहुत बड़ा गलती केलही। आइ जितिया पाबनि होइ छै से बहुत नियम निष्ठेसँ होइ आ बहुत पुत्रके लेल जे छै ओते ध्यानसँ करै छै तब होइ छै, लेकिन देखलिही चिल्होरि जे छै से पाखरि गाछ पर रहलखिन एकदम पेटकान देने, एगो एतऽ तक भेलै जे ओहि पेड़मे से एगो पत्तो तक नहि छै से मुँहमे लेलकै, निराजाल रहलै। आ तू केहन भेलही, तू केहन जे पापी भेलही जे तू जाकऽ लहासके झीक कऽ खा लेलही भरि पेट, जानलिही जे अथी कोइ जानबो नहि करतै, ओकरे परिणाम भेलै तोरा जुगो जुग तक तोरा जिन्दगीमे तो एहि युगमे तोरा बाल बच्चा कभी प्राप्त नहि हेतौ, आब अगले जन्ममे जाकऽ हेतौ जो एतऽसँ, आ ओकरा बच्चाके तू अथी नहि कर सकै। ओहि जितमहान बाबा कते अथी छै जे बच्चाके कते रक्षा केलखिन। बस ओही असरमे जे छै से फेर आबि गेलखिन चिल्होरि। तकर बाद जाकऽ जे छै से फेर ओ जाकऽ क्षमा मांगलखिन जे बहिन गे बहिन, हम एना ना करलियौ। हँ, तऽ सॉरी। फेर बीचमे एकटा जे छै से अथी भेल तऽ ओ भगवान आकाशवाणीमे कहै छथिन जे देखी एते दिन वर्ष बीतो गेलनि तऽ अपना दाँतमे खड़का करी जे तोरा दाँतमे सँ की निकलै छौ। तऽ निकललकै तऽ दाँतमे सँ खड़का केलकै तऽ निकललकै ओकरा हड्डी गुड्डी काँट निकल। हँ, कहलकै नहि हम नहि किछु खेलहुँ। तऽ कहलकै दाँतमे खड़का केली, दाँतमे सँ खड़का केलकै तऽ ओकरा मांस निकललै। तब जाकऽ बहुते कल जोड़लकै। तकर बाद ओहि असरमे एलखिन चिल्होरि तऽ हुनका बहिन लग भरि पजाकऽ पएर पकड़ि लेलखिन आ कानऽ लगलखिन। कहलकै बहिन किया कानि रहल छी? आ तऽ एना एना हमरा बुते गलती भऽ गेलै, से हम तोरा लए अथी एतऽ आबैके मतलब भेलौ जे तोरा बाल बच्चाके हम मारै लए एलियौ, तोरमे बिरनीके दऽ कऽ जे लुधकि कऽ काटि कऽ खा जेतै आ ऊपरमे साँप दऽ कऽ लेलहुँ से ई रसगुल्ला भऽ गेलौ। से जितमोहन महाराजके बाबाके बड्ड जे छै से हिनकर दयालु छनि, बड़ महिमा अपरम्पार छनि, कोइ किछु नहि बिगाड़ि सकै छै। ओहिके बाद जे छै से फेर तू चलि गेलही तऽ एकरा हम बाल बच्चाके मारै लए चललियै, से हमरा आकाश मार्गसँ बात भेलौ, एकरा कहलकै जे तू लहास खा लेलही तऽ तेँ नहि भेलौ। सहिए बहिन, तू सुतल रही पाखरि गाछपर आ हम जे छै भूखसँ नहि रहल गेलहुँ तऽ हम जमुना किनार नदीमे जाकऽ एगो लहास भसल जाइ छलै तऽ हम खा लेलियै, हमर व्रत जे छै से भङ्ग भऽ गेल उएह दिन, तेँ हमरा एहि युगमे एहि जन्ममे सन्तानके प्राप्त नहि हेतौ, आब अगिले जन्ममे। बहिन बहुत बड़ा तऽ पएर पकड़ि कऽ हुनकर आ बहुत गलती उलती मानि लेलकै, माफी मांगि लेलकै। तब वएह चिल्होरि की केलखिन से अपन संतान लऽ कऽ हुनका जे छै से देलखिन एकटा। अच्छा। जे जो बहिन मौसी आओर बहिन बेटामे कोनो अथी नहि छै, जो तू एकरे बेटा मने। तऽ ओहि बच्चाके लऽ कऽ जाइ छै। तऽ तैँ कहै छै कर भला तऽ हो तऽ हो भला। हँ। आओर एहन गलती जे छै से नहि कखनो। तऽ जे गलती सलती हमरासँ भेल हेतै से क्षमा मांगि रहल छी। जे टूटी फूटी हेतै, ओतेक तऽ नहि जानै छी कथा, लेकिन जे कथामे किछु गलती भेल हेतै तऽ अहाँ सब सब क्षमा हमरा करि देब। जय आदित्य महाराज की जय। जय। जय हो आदित्य बाबा। सब पुत्रके अहाँ जे छै से रक्षा करबै। अहाँ तऽ दयालु छी, अहाँ नहि देखबै तऽ के देखतै? आओर अहाँके भरोसे आओर अहाँके दयापर जे बाझिन रहै छै, जे निपुत्र जकरा कहै छै, सबके अहाँ जे छै से घर बसाबै छियै, सब संसारके उजाला करै छियै आओर अन्धेराके जे छै से रोशनी जलाबै छियै। जय जीत महान महाराज, जय जीत। एतऽ आबि कऽ प्रणाम करू। जय जीत महान बाबा। अहूँ प्रणाम करू। आब तऽ सब देखलियै ने? हँ। एहिना सबटा करबनि हुनकर विधि विधानसँ, श्रद्धा भावसँ। ठीक छै माँ। आ कनिया कऽ लै छथिन प्रणाम तऽ अहूँ आउ, ठाढ़ रहू पहिले, कनिया बेटाके करू। नीक केने रहियौ। हमरो बेटाके समाजक बेटा जिए, हमरो बेटा जिए। हे भगवान बाबा, अहूँ करू। के गाह गोरू सब बचा ले। अहूँ करू। देखलियै, चलू। आ उसराइक दथुन न। तऽ सबटा बुझि गेलियै ने कनिया? हँ। अहूँ बुझि गेलियै ने? हँ, हमहूँ बुझि गेलियै, बुझलखिन। हँ। उसराइक दथुन न। हँ, आब जे लाइगे लेलियै, सब कुछ कहिए लेलियै, हम सब बैठले छी, उसरागो तू। जय जीत महान महाराज की जय। जय जीत महान महाराज जय। जय पितर पितराइन जय। सियार चुल्हैर से जय। माता पिता जय। जीत महान महाराज की जय। चलू कनिया, आब तऽ बुझि गेलियै ने? हँ, आब बुझि गेलियै सबटा केना के जेना जेना केलखिन ने हँ। तेना तेना हमहूँ अगिला बेर करबै। आ दही सेहो लऽ लौथ ने, लाबो दही लऽ। एतऽ से एकदम ई खतम सब भऽ एहि गेलै। नहि खतम भेलै, आब अहाँके दै छी, लऽ लिअ, उसरैन देलियै।